हेलो फेर नमस्कार, हम दीप और स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और आइ के दिन बहुत सुंदर सन गीत गाबि गेल छी मैथिली में और जरूर अहाँ सब रिकॉर्ड करब। और अगर चैनल पर अहाँ सब नया छी जरूर सब्सक्राइब करब चैनल के, लाइक करब, शेयर करब हरेक वीडियो के जेना। और चलू गीत सुनाबै से पहिले जे पोस्टर अहाँ सब देखा दैत हैत, पोस्टर जे बहुत नीक गीत गेने अछि उजाला श्री जे राइटर हमही छै गीत के। और जरूर अहाँ सब डिस्क्रिप्शन में जाकर गीत के प्यार दुलार दियौ और शेयर करू। और चलू जे और आई के मैटर सुना रहल छी, फुल एंड फ्री गीत अछि ऑल सिंगर के लेल। और मैटर सुनाबै से पहिले जे भाई सब बना बना कमेंट करिए, सपोर्ट करिए, भाई सबके नाम रहल छी, नाम एहि प्रकार अहाँके अछि। फर्स्ट में अहाँके अछि कृष्ण निरंजन, भाई जी लिखने छथि सुपर, और धन्यवाद दै छी कृष्ण निरंजन के जे सपोर्ट करैए। और चलू एहिके बाद अहाँके अछि सिंगर शिवदयाल, ओ भाई जी लिखने छथि ब्लास्ट संग, और धन्यवाद दै छी सिंगर शिवदयाल के जे अच्छा कमेंट करैए और सपोर्ट करैए। और चलै के बाद अहाँके अछि नागराज कुमार, ओ भाई जी लिखने छथि वेरी गुड, और धन्यवाद दै छी नागराज के जे अच्छा सपोर्ट करैए और दिल से धन्यवाद, लव यू। और चलो एहिके बाद अहाँके अछि कृष्णा प्रेमी जी, ओ भाई जी लिखने छथि सुपर सॉन्ग। और चलो एहिके बाद अहाँके अछि SRB entertainment, ओ भाई जी लिखने छथि नाइस ब्रो। और जिनका नाम अगर छूटि गेल है तऽ ऑल फ्रेंड के धन्यवाद, लव यू कर रहल छी। और चलो अपना मैटर पर, मैटर प्रकार अहाँके अछि। देखिए इस तरह का मैटर है। और ये गाना अंकित राजा का गाना है जो पली बिछा के भता राज्य कली म्यूजिक कंपोज है। और इसका हिंदी पर भी मिलता है जो मच्छी है तुम हमारे घर में। और देखिए आपका ये फर्स्ट मुखड़ा है। लभर छेला हमर गोरी कई लेला शादी गे, देने रहियो लहंगा छौरी पूरा सेटा खादी गे। ये दो बार है। लभर छेला हमर गोरी कई लेला शादी गे, देने रहियो लहंगा छौरी पूरा सेटा खादी गे। ना यहाँ ससुरबा के फायदा उठाइले, ना यहाँ नैहर छही फायदा उठाइले, भतरा चौबहरा त घरे बोला ले। ना यहाँ ससुरबा के फायदा उठाइले, भतरा चौबहरा त घरे बोला ले। ये आपका फर्स्ट अंतरा इस प्रकार है। छेला नजर के सोझा रोज मिलै छेलियो, तोहर होठवा के लहलिया चिखै छेलियो। ये दो बार है। छेला नजर के सोझा रोज मिलै छेलियो, तोहर होठवा के लहलिया चिखै छेलियो। चूड़ी कंगन असो में कप लगाइले, चूड़ी कंगन यसो में कप लगाइले, भतरा चौबहरा त घरे बोलाले। नया ससुरबा के फायदा उठाइले, आ भतरा चौबहरा त घरे बोलाले। देखिए आपका ये दूसरा अंतरा है, यानी कि लास्ट का अंतरा है। राइटर इन दल दीप के तो जान छेलही गे, जब से भेलो तोहर शादी त वीरान भेलही गे। ये दो बार है। राइटर इन दल दीप के तो जान छेलही गे, जब से भेलो तोहर शादी त वीरान भेलही गे। कुम्हार वाला मजा फेरो उठाइले, कुम्हार वाला मजा फेरो उठाइले, भतरा चौबहरा त घरे बोलाले। नया ससुरबा के फायदा उठाइले, भतरा चौबहरा त घरे बोलाले। और इसके बाद राइटर का नाम दो बार है और एक बार अपना नाम सेट कर लीजिएगा और अच्छा से रियाज कर कर गाइए। चलो हमरा पूरा उम्मीद है गीत अहाँ बहुत नीक लागल है। अहाँ जरूर गीत के लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर केने हेबै। अगर चैनल पर अगर नया छी तऽ जरूर चैनल सब्सक्राइब के टा देबै। और एहि गीत के लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम डाल देने छी, ओतऽ जाके अहाँ सब ट्राई कटाउ, बढ़िया ट्राई कटायब और रियाज के गीत गाउ। बहुत बढ़िया गीत अछि और दिल लायक गीत अछि और बहुत मस्त गीत अछि। और चलू जे भाई सब अगर नया नया गाना लिखाबैके लेल संपर्क करब। और लगन में लगन के गीत या होली गीत, सरस्वती जी के गीत, यानी कि कोनो प्रकार के गीत अहाँ सब लिखा सकै छी, संपर्क करू। और हमर नंबर अहाँके ऊपर में देखा दैत हैत। और चलू एहिके बाद रेगुलर वीडियो होतै और फुल वीडियो देखै छी। दिल से धन्यवाद और फ्रेंड के, लव you.